गोर लागै छी मिथिलावासी। आओर अखन उपस्थित भेलहुँ जे हम एकटा वीडियो डालने छलहुँ, जाहिमे कि हम दीपके बारेमे हम किछु बजने छलहुँ जे हमसब जागरणमे केना करै छी। तऽ हम ओहिके विषयमे कनि विस्तारसँ एहि वीडियोमे दै छी जे हमसब जे तीजके पूजा करै छी, तीजक पूजा जे करै छी, आ जखनसँ हम पूजा शुरू करै छी ओहि कालसँ, जेना 10 बजे पूजा शुरू करबै तऽ प्रात भिने भिनसरमे जे हमसब विसर्जन करबै तखन तक हमसब एकटा दीप बारै छी, अखण्ड दीप कहि कऽ, ओहिमे घी डालै छी। आओर घीके दीपक जलाबऽके मतलब इएह होइ छै जे अगर अहाँ सहल छी, शरीरसँ स्वस्थ छी, या बिछानपर बैस सुति गेलहुँ तऽ आँखि लागि गेल तऽ भगवान लग जागरण नहि केलहुँ, ई जरूरी नहि छै। लोकके रातिमे नीन्द लागै छै पूजा कयलापर, कखनो बिछानपर बैसल छी, मोबाइल चलबिते चलबिते सुति गेलहुँ या किछो, तऽ जागरण हमर केना हेतै? तऽ हमर जे दीप जरैत रहै छै भगवान लग, उएह दीप हमर सबके साक्षी छै जे हम जागरण कऽ रहल छी। उएह दीप साक्षी छै जे हमसब जागरण कऽ रहल छी आओर हमर सबके जागरण भऽ रहल अछि। तऽ हम इएह कहब अहाँ सबके जे प्रात भिने जे विसर्जन हमसब करबै, जेना जे बालू रूपी जे पूजा कयने रहै छियै भोला बाबाके आओर गौरीजीके, जे जतेक फूल बेलपात रहै छै, सबेरमे उठि कऽ नहा धो कऽ हमसब फेरसँ पूजा कयलहुँ। गौरके गौरी पूजबे करै छी। गौरी पूजलाके बादमे जाकऽ फूल बेलपत्र जे चढ़ा देलहुँ, ओकरा बाद आरती कऽ कऽ आ जतेक चढ़ेने बढ़ेने रहै छी से सभटा जेना जेना छै साइड कऽ दै छियै। आओर साइड केलाके बादमे से ओ सभके लऽ कऽ जलमे प्रवाह कऽ दै छियै, विसर्जन कऽ दै छियै। तऽ ई विसर्जन कऽ कऽ आबि कऽ तखन अहाँ सोहागन सबके अगर खोँइछ दै छी, अहाँ सब केना करै छी से तऽ नहि, हम तऽ भसाके एलहुँ, सब सोहागनके खोँइछ देलहुँ, प्रसादी देलहुँ आओर पतिदेवके हाथमे हुनको प्रसादी देलहुँ। हुनका हाथसँ भोला बाबाके गायके दूध, गायके घी, गङ्गाजल, मध, एहि सबके पञ्चामृत जे हम बनाकऽ भोला बाबाके चढ़ेने रहै छियै, वएह पञ्चामृतसँ हमसब तीजके भिनसरमे हुनका हाथसँ लऽ कऽ पारण करै छियै। तऽ एहिमे एकदम अनिवार्य छै कि जे दीप खाली जरऽके चाही। अहाँके आँखिओ लागि गेल तऽ अहाँके कोनो दोष नहि हैत। हमरा इएह जानकारी अछि। अहाँ सबके जानकारी केहन लागल आ जँ अहाँ सबके किछु आओर बुझल अछि तऽ जरूर कमेन्टमे करब। आओर गोर लागै छी। आगाँ वीडियोमे अपन सपोर्ट सब दिन बनेने रहब सएह कहब। गोर लागै छी।